देखियौ भगदड़ भऽ गेलै हन, भगदड़ भऽ गेलै, भगदड़ भऽ गेलै। बता दी अहाँ सब गोटा के, देखियौ कुर्सी सब गिरायल गेलै हन। काल्हि काल्हि दरभंगा में जे स्थिति भेल छलै हन, बिल्कुल काल्हि दरभंगा वाला स्थिति आइ बेनीपुर में सेहो देखल जा रहल छै। एतऽ भगदड़ के माहौल जे छै से भऽ गेलै हन। पूरा कुर्सी सब अहाँके अहिना ओंघरायल देखा रहल यऽ। सब पर फेकैत छै, देखै छियै सब जनता को। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी एखन बेनीपुर में छी। बेनीपुर में आइ जन सुराज के कार्यकर्ता सम्मेलन चलैया। सब गोटा जे छै से एहि जगह पर में अपन दावेदारी पेश करे के उद्देश्य बतेलखिन यऽ, लेकिन ताहि बीच में एकटा लिफाफ के माध्यम से, एकटा पर्ची के माध्यम से वोटिंग कराबे के प्रस्ताव भेलै हन। ई अहाँ देख रहल छियै जे सामने जे छै से ओहि के लेल प्रस्ताव के लेल जनता सबके बीच में ई सबटा चीज ओ देल जा रहल छै और ओकरा प्रत्यक्ष रूप से देखायल जा रहल छै। हमसब सबटा चीज देखाबै छी बारी बारी से अहाँ सबके, तऽ बनल रहू हमरा सबके बीच। देखिए है ना, हुआ ना कहे नहीं, ये सब बहुत गलत बात है। बैठे बैठे था जो मांगते मांगते नहीं दिया। क्या हुआ? नहीं दिया। क्या चीज? ये लिफाफा नहीं दिया दस्तखत करने के लिए। इसीलिए हल्ला कर रहे हैं। हाँ, हल्ला करेंगे नहीं तो। धांधली सब अपना आदमी को धांधली हो रहा है, सब एक आदमी मार के दे रहा है, पूरा धांधली है, पूरा धांधली, बंडल का बंडल धांधली है पूरा। कौन लेके गया बंडल? अरे उधर ले गया बंडल, पूरा धांधली है। बंद कीजिए, बंद कीजिए। जिसको वोटर कार्ड मिला अभी वोट देने के लिए, उन लोगों को लेके बाहर चला गया, स्टेडियम है ही नहीं वो लोग। इसीलिए आप लोग हल्ला जी कर रहे हैं। जी जी, वोटर है, वोटर है हम। प्रधान किशोर जी ऐसा नहीं करते, ये लोग ऐसा कर रहा है। प्रशांत किशोर का नाम खराब कर रहे हैं। किशोर का नाम खराब हो गया, प्रशांत किशोर का। बंद करिए इसको, बंद करिए पूरा। दुगो बंडल इधर लेके गए, बंद करिए। जे प्रक्रिया वोटिंग के रिटर्न वाले सारा रद्द भए गेल छै। की भेल? ए एतऽ एक आदमी जे छै 5 5 गो आदमी के दऽ रहल छै, ठाढ़ वाला बैसल के दैये नहि रहल छै। जे आदमी दऽ रहल छै ओ वोटिंग जे प्रक्रिया छै, अहाँ कई आदमी के प्रत्यक्ष वाला उम्मीदवार के चयन के लेल जे भेलै तकर उम्मीदवार के चयन जे 6 आदमी छथिन ने, 5 आदमी 7 आदमी, तऽ ओहिमे अपन अपन आदमी के सबके चुनै के अधिकार छै। ओहिमे एक आदमी 5 5 गो दऽ रहल छै, जे बैसल छै, जे इंतजार में छै, तकरा दए नहि रहल छै। आ फेर डेली के डेली कहथिन आदमी बुड़बक थोड़े छै, बेवकूफ छै, डेली रौद में एते अपन साधन खर्चा कऽ के, तेल खर्चा कऽ के। जब हम लोग यहाँ बैठे हुए हैं तो सुरक्षित वोटिंग होना चाहिए या ये बवाल होना चाहिए। जब हम लोग बैठे हुए हैं तो हम लोग का एक एक प्रत्याशी को वोट अथी आना चाहिए ना, वो आया नहीं, ऐसे गया आया, अब अपना 2 आदमी को 4 आदमी को ले गया। ताहि दुआरे अहाँ सब हल्ला कर रहल छी। एहि दुआरे हम हल्ला कर रहल छी जे हम सब माय बहिन बैठल छी, बुजुर्ग बैठल छी, नौजवान बैठल छी, जे हमरा लम माने पर्ची आबि जायत तऽ हम सब सुरक्षित वोट माने पोल गिरायब। नहि जे हमरा लम बदमाशी करत तऽ तखन हम सब जनता ओ काज कऽ देबै जे कि प्रशांत कुमार के सोचऽ पड़ता। की कऽ देबै? माने कऽ देबै, हमरा जनता मने मुश्किल भऽ जेता। देखियौ देखियौ, भगदड़ भऽ गेलै हन, भगदड़ भऽ गेलै, भगदड़ भऽ गेलै। बता दिअ अहाँ सब गोटा के, देखियौ कुर्सी सब गिरायल गेलै हन। काल्हि दरभंगा में जे स्थिति भेल छलै हन, बिल्कुल काल्हि दरभंगा वाला स्थिति आइ बेनीपुर में सेहो देखल जा रहल छै। एतऽ भगदड़ के माहौल जे छै से भऽ गेलै हन। पूरा कुर्सी सब अहाँके अहिना ओंगरायल देखा रहल यऽ। कुर्सी सब पूरा एक तरफ जे चारू कात अहाँ सबके देखा दी जे महिला सब सेहो जे छै से एहि जगह पर मे देखा रहल छथि। कार्यकर्ता सब कुर्सी लऽ कऽ, कार्यकर्ता सब कुर्सी लऽ कऽ जे छै से एक दोसर पर फेकैत देखा रहल छथि। देखै छियै सब जनता को अहाँ सब अपना अपना जगह पर बैसल और शांति के दान दी। नहीं दिया है सब। बंधु सब अपना जगह पर बैठे और शांति के दान दी। पर्यवेक्षक को चेंज करना चाहिए, पर्यवेक्षक काम का नहीं है। देखियौ एहिठिमा पूरा कुर्सी सब गिरायल गेलैए। ई पूरा कुर्सी सब जे गिरल छै से अहाँ सब देख रहल छियै। जन सुराज के कार्यक्रम जे काल्हि जे छै से दरभंगा में भेल छलै हन, और आइ हालांकि काल्हि दरभंगा में कुर्सी फेंका फेंकी भऽ गेल, लेकिन आइ जे बता दी, आइ देखियौ जन सुराज के आइ उम्मीदवार के चयन के लेल प्रत्यक्ष रूप से ओकरा वोटिंग के एकटा राखल गेल छलै पार्टी के तरफसँ, जाहिमे अहाँ सब अपना अपना जगह पर बैसियौ। जे लिफाफ आयल छै अहाँ सब लग जेतै, अगर नहीं जेतै हम एतऽ आमरण अनशन करबै और एको गो के नहीं जा देबै। फेर अहाँ सब शांति बनाउ। किछु लोक शब्द कह चाहब जे एहि जे नाराजगी के सब एकेटा परिवार के सदस्य छी, सबटा जन सुराज के समर्थित उम्मीदवार से आग्रह, संभावित उम्मीदवार से आग्रह जे अहाँ सब मंच पर आउ और अपन अपन आदमी के समझावे के कोशिश करू। कार्यकर्ता सम्मेलन के मुख्य मकसद। मैं जनता से भी आग्रह करूंगी कि आपको भी यह शपथ लेनी चाहिए, क्योंकि जन सुराज का यह शपथ है। हमारा संकल्प, हम सभी संभावित प्रत्याशी जोर से बोले, हम सभी संभावित प्रत्याशी शपथ लेते हैं कि जो भी चयनित उम्मीदवार होंगे उन्हें पूर्ण समर्थन देंगे। आला कमान का निर्णय अंतिम एवं सर्वमान्य होगा। धन्यवाद।